पाव रोटी बर्फी, ब्रेड पाव रोटी बर्फी लेल जाओ। आइ हो जीजा। हाँ। पाव रोटी बेचब छो तू ताई हमरा केला लकैल हो हा? तो बात नहीं बुझी छो कि आई बेसी माल आनलियै आ जे तोरा जे देखतो छोरा सब ना तो जल्दी बिका जेतै। कोनो दिमाग नहीं छो हौ, हमरा देखा के तू पाव रोटी बेचबह हो? भगवान देखबे नहीं करतै, तोरा कुछ कहत नहीं लेतो। आ कहूँ जे हमरा कुछ कहती तब? केना कुछ कहते, हम छी ना या हे जल्दी जे बिका जेतै ना तो तोरा एटो बैठाबो आ तब मार्केट घुमेते ल जेबो। अभी तक चलो अभी छैया। ए, एक बेर तू हल्ला कर ना। केला हम नहीं हल्ला करै छी, करा ग। कर ना। ए पाव रोटी, पाव रोटी बर्फी, पाव रोटी बर्फी लेल जाओ। आई हो जीजा। हाँ। आ गुरका के केना जाय छह? ए सनका बता, तेल के बचत करी छी है, जते बड़का बिजनेस न है आ चलबै तो घटन लागि जेतै। आ ये चलबै छा कैला कहूँ टायर पंक्चर भ जेतै, मुरी पर धाला ना। तोरा बुका दियो। माय गे, कथी होय ये में? ए, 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 दिमाग ना आगे कथी चाहिए से कहू ना, तुझे हाथ लगबै छी। देख लेली तनका त कथी भ गेलै हैं? कथी चाहिए से हमरा कहू, हम निकाल के देब ना, हमर सामान है ना। एकटा लाठी वाला पाव रोटी दियौ। हाँ, रुको, रुको। है। हम ई अपना बना ले मन भाई। चलै छी, बेसी नहीं बजू आब अहाँ। ए, हमरा कोन हम निकाल दै छी। यो माय गे, ये। सामान लिए के देलू त भागो ऐसे। तखन से हमरा मारने छै, हम कहि दै छी। हाँ, ये, उ वाला, हे, हे, ओइ, ये, उ वाला दुनू ओइ साइड के उ। ई। ई नहीं, ई, ई। ई। हाँ। ती हाथ में कथी निकाले छले ना? हाथ में के कैला लू, आँय? अपन छुआ के न त हाथ धोना के हम नहीं छी हाथ में। अच्छा, या उ कनका निकालियो त उ। ये वाला निकालियो ना। कते? ओइ बता। ए, हिसाब जोरो है। कते ना दै छी से कहियो ना। ए के 70 रुपया, ए के 45 रुपया, ओइ के 80 रुपया, ए के 25 रुपया, ए के 50 रुपया। हां, जाना बाप जिंदगी में हम सब पाव रोटी नहीं खाना नहीं हम ले छी, भागो एला से ई। बट औकात हम त किने चलब छी, भागो ऐसे। हे, कह दे छी हमरा ला बेसी नहीं बाजू। कथी? ये उ क्या ह? हमर साली है। ए, बड़ नीक तरीका आज महीना छी, सुंदर सुंदर छौरी के लका घूमे छी बालू गाँव गाँव घूमब त सुंदर लड़की देखाइत की न? त अहाँ नहीं ले ले ना, त आप सुंदर लड़का के अनबै, सुंदर लड़का के देख के हाँ। अहाँ की लेब की? भागो ऐसे। हमर साय कोनो खराब है नहीं, हम ले छी अन पाव रोटी, भागो एले से। हां बता दे, केहन केहन आदमी तो बोनी खराब कर देलक होता। तू ही बर्बाद छौ, किनका कम बजतो तब न लीतो। गाघरी सम्हारा एहो बनबारी, गाघरी सम्हार। कोई दैया गई क्या छरा छौरी पाव रोटी बेचै अब ही गए। ए, पाव रोटी, पाव छौरी रोटी त बड़ बर्फी। चिकन है गए, देखा ओकर ओढ़नी कते निक लगे गए। क्या my गई? पाव रोटी बर्फी। ए, तोरा कन किला न छियो हम, हैं? ए, कथी बेचै छह? पाव रोटी। पाव रोटी केना दै छह? ए, पर आब। हैं? ए, पर आबि के बात करो ना। हमें चल जाय छियो एहि पार। हाँ, कथी लेबा बोला? पाव रोटी है, ब्रेड है, बर्फी है। ई ओढ़नी करना कते कते निमन लगे, कतऽ से किनलियै? ए, एक मिनट, ये ओढ़नी नहीं बिका है, ये पाव रोटी ब्रेड बिका है। त तोरा भरे बान लगै है, कनिका ओढ़नी देख ले छै कते, हमहूँ बाजार में की लेबै, कोनो खरखटल के जन्म छै से। छोड़ ना कनिका। गई। ये, कनिका छोड़ू ना। कैला? रुकू ना, रुकू ना। ए, दूर रह बे। सुना, पाव रोटी अपन पैकारी बंद कर आ ओढ़नी के पैकारी कर। हे? ए, रुकू ना। लबरी कोन त केहन यो आदमी गए, एगो ओढ़नी त ले बे, ले बे। ई मर्दवा तारा कोनो कर्मक नहीं, बहू ह, बहू ह जोकर। आधा बोले की साली है। साली है त हमरो मजाक भेलै ना भैया है। कहे के भैया, हैं? चिन्ह न जाने भैया, भैया है। दाढ़ी में छ त कथी भैया नहीं होब ह? कथी लिए के से बात कर मत। सुन ना, कते में देला ओढ़नी? ओढ़नी? हाँ? 1 लाख में लेबै? जना, साँझ जना खाली यहाँ के लखिए कमाइत तेना बजै छी। मतलब? जाके किली चुट्टा से बड़ चिकन है रखने। गई मर। रुकू ना, थोड़बे हम खा जाब। केहन आदमी है, एहन छौरी रहते तो घर में रहते ना। चुट्टा कनी खोली हे, सनका छा, पागल छा? या तो ही पागल था, तोहर बाप पागल हो, पूरा खानदान पागल हो, हमरा पागल कर चीर के हम राख देबे। हां मनसा, हम मनसा गई। हां बाबू। गई रसीली के कतो ने देखै छी, रसीली कत गेलौ? तोर नेठमान आयल छलो ग त ओकरे जुरे चलि गेलै या। ओकरा जरे गेलौ पाव रोटी बेचे वाला जरे गई। कथी कहलक या रसीली से हम बाजार घुमब त ओकरा लग गेली घुमबा? त बाजार घुमै के छल त हमरा कहैत रहे हम घुमा देतियै त उ सार भीख मंगा जरे केला गेलै ग? त तू खेत ल छला ग त हम कहली चलि जो बाऊ के कहि देबै। आइ अबत है मेजमान के, आइ नै छोड़बै हम। ई कानो में का बढ़िया है। निमन लगे है हे। सुना ना, भले ही हम तोरा 1000 रुपया दऽ देबऽ, हमरा चुट्टा कान में ओढ़नी सब छोड़ि दे आ तक चलि जाइत रहे, नहीं भेटैत रहै। हो मरद। कथी? सुन न, हम पाव रोटी बेचै छी बुझला, उ लगैने लड़की अपन कान में के नाक में के लगैने तऽ लगै। तोरा लिअ के हो तऽ बाजार जा ना। ए तोरे टरा तेल है आँय, एकरा कुछो कहि दे तोरा खला बन लगे, तोरा तऽ साइरे है बहिन थोड़बे है जे बन लगे है। साली तऽ दिक्कत नहीं रखता है। जखन कहला ना बड़े बाऊ के हल्ला करै छै, साँइ के हल्ला करबै तऽ एगो बात देख, तो हमरा देह में नहीं भीड़ से कोई। अच्छा तू एकरा देह में भिड़बह? अरे दे, हम भीड़ गेलै तऽ कथी भऽ गेल? तऽ तू मर्दावा छ बुझला ना। ये मर्दावा छ, मर्दा तो छ, मर्दावा तो साइड हो, हम कनिका दुनू बतियाइ छी। सुनू ना, कहलियै जे मतलब कि जे केस के जुट्टी गुहै छै से केना के कतऽ से लै छै? हमसब जे गुहलियै कि ना तऽ भेबे नहि कयल बीच ने। केस कहाँ से? ये मरवा के देह में भीड़ बजार खसुआ गानी वाला कहीं के मर देबा, चल जेबा गरतिया ने बजार खसुआ कहीं के। चल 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 अगर चल। कतऽ चल, कतऽ चल ले लिया सामान। पाव रोटी बेचै छै? हाँ। तऽ ये अच्छा ठीक है, पावो रोटी ले अबै, छोरा के बाद खोला ने पहिले ला सामान ला। ये चलिया ना पाव रोटी ला ना, ओकरा केना बचब छौ? हमरा वो नहीं लेबे, हमरा ओ खाइते खाइते दांत दुखा जाय। ई लेबै? हाँ, ई बार मोलायम गर होई है ई बार। सुन ना। हे केला दे। आ कथी हम गोली मारला बजबै हम छियै? कह देलियै हो, तने पसंद पड़ल, उ देलकै पसंद पड़ल। ए, ये बजार खसुआ के बिकेतै कम आ जूता बेसी खेती। हाँ, जूता रे तऽ जूतबाजी करे वाला मर्दावा छ तो तब उ पाव रोटी बेचला झूठा कहेला। हाँ, केहन केहन आदमी से भेटल। कहीं वाला कहीं के मरकी वाला कहीं के। हम नहीं जइबे, जा हम घरे जइबै। कते ने है बजार खसुआ कर भगै से देखबे तो देखबे हल्ला करियौ, हम चीर देतौ अखिन त भोरे भोरे मुंड खराब कैले त चीर देते हमरा। हमर बाप तोर कथी धारने छौ, गोर लागि कैसे चलि जा। जाय के बात नहीं, देखना केना कोन है गे, ए गे बड़े छक्कल भक्कल जानै छै गे सतभा लबरी कहीं के। एकरा बात के बुरा नहीं मानो, मुगियो हब्बा है देखै छियो। हम नहीं, हम आब आगाँ नहीं के देबो। है मोगिया हब्बा? के है मोगिया हब्बा? नहीं, के है मोगिया? हाँ, चीर देबै हम, चीर देबै, के है मोगिया हब्बा? खबरदार देह में भीड़ नहीं सकै छै। तोरा से पूछ ले तऽ बान लागि गेल, बनल रिसन के लगै छै आ बजै छै कनिका कहि देले तऽ ओकरा आगि लागि गेल। गोर लागि जा। कहले हमरा गोर लगा, हम तोहर बाप छियै, हमरा तो गोर लागऽ वाला के? हाँ? आउ एनी आउ। हम अपने बारे गोर हम छी। कहि दै छियौ, हम ऐसे आगाँ नहीं जेबो, हमरा घरे ल चला। हाँ, जइबे तऽ गोरी छपटि लेब, कनिका जो ना ये धक्का मारऽ वाला तो के बजार खसुआ, गलती भऽ गेल। धक्का मारऽ वाला के दे चले अबैया, लोक के बोलियो एकरा या हाथ लगैया गानी वाला के। जौन हिया जाके चलि जा, हमरा टोला दिस टपबे तऽ हम अथी कऽ देबौ। भाग मरकी वाला। घरे फोड़ना रहै छै तो गए। भागे दे, भागे दे। पर कहाँ के जन्म करके देखी कहिया ओढ़नी छलै पसिंद गरा से नहि हमरा छुअ देलक बजार खसुआ के कहीं के। काफी होती है बच्चा। बाबू। हाँ। कहलिए अगर रसीली कहाँ? ए रसीली गेल हम मेजमान जरे पाव रोटी बेचै ले। अहो काका। हाँ। तोरा था ने है कि रसीली के आब परीक्षा हेतै? हमरा कहाँ था छलै गा? ओकरा स्कूल में प्रवेश पत्र मिले है, ओकरा लगले पाव रोटी बेचे वाला। प्रवेश पत्र मिले है? हाँ, परीक्षा हो, देते काका। ओहि लका। वो छड़ी के दिमाग ने है, जब प्रवेश पत्र मिले वाला है त केना गेले घुमै ला? समझ में नहीं आबे घर में कथी करू, हमर जीजा केने ओकरा लगे चलि गेलै। अच्छा ठीक है, आ बताही तब ओहि सार के हम देखबै छी, नहीं बाप तो भेट। या चलि एलो देख। या सार निठल्ला चलि एलै पाव रोटी। पड़ि गेल हमरा। गए एलिया कहने छी कैला? जीजा जरे गेल चलिए पाव रोटी बेचे नहीं। हाँ। त एगो मोगिया बड़ परेशान कैलक। परेशान केलको मोगिया हवा छोड़ी त इहो सार तही में से देखै छै एकर गप, एकर गप देखै छ। आब बर्दाश्त से फाजिल भऽ गेलै ई सार, मेजमानो के छोड़बै। सर एहि लायक हेबे करै। कथी भेलो गो? केना ओना मारै छौ? अपन बाइक पकड़ू आ निकलू हमरा घर से। हम कोन गलती कर देली कहू तऽ? जब अहाँ के बुझल ये का परीक्षा चालू है त अहाँ कैला लगले ओकरा पाव रोटी बेचबाबै ला? परीक्षा चालू है? हाँ। हमरा का कहने छल? हिया तोरा काल कुना नहीं कहलियो गा तो तू कहलो चल हम दोसर दिना ल लिए। आ उ जे कोई कहते गाछ पर चढ़त तू गाछ पर चढ़े, तोरा दिमाग नहीं हवे? त परीक्षा काल्हि है ना? त प्रवेश भी पत्र आई मिले है ना? हाँ। काल्हि हो त देते बाबूजी कैला हल्ला केने छी। आ रसीलिया के चल जीजा हमरा घुमाबै न लागे छै, घुमाबै न। कहिया तोरा हम कहलियो झूठ बाजियो बाबू, झूठ बाज चल बाबू हे कथि का चलो बरु पाव रोटी हमर बेसी बिकाय तै लागी हमरा देखा के ल जाय चलो। से बा हमर से मनसाय नहीं छले गे। कथि मनसाय छले? पाव रोटी बेच बेचते बेच त रसीली का उठा के लटबै। आ काका मार बस बस। भने मारही टाँटी वाला। सब सबसँ बढ़िया हम चाहै छियै ऐसे ई सब कुछ लगा जा ये हाँ, नहीं बिकेतै निकलू कोनो। एतऽ से जाइ छियै। हाँ। निकलू। निकाल दे काका, निकाल दे। हाँ, चलब कि चलब? जेबै की? यौ मुँह कुत्ता मुँह वाला जे के रहतै ई ला आँय, हमरो घर घिना के धऽ देबी यहाँ।